प्रणाम मैनेजर साहब यौ। प्रणाम प्रणाम। यौ सर, हमरा कनि पासबुक एंट्री करबाक छै। लो पासबुक जल्दी। जी सर, हैया लिअ। एहि पासबुक में पूरे यूपीआई वाला छियै, ट्रांजेक्शन भेल, ई नहि हेतौ बैंक में एंट्री। यौ सर, हमरा पूरे नहि करबाक छै, कनि इएह महीना के करि दियौ ने। मोबाइल नंबर लिंक तो बैंक में तो किया एलही, बुझली? जो बैंक में मोबाइल तऽ राखि अपन करिह, बैंक में नहि हेतौ तोहर काम। यौ सर, हमर बैंक तऽ तोके छै ने, तऽ एतै एबै ने एंट्री करबै लए यौ। जो बैंक तऽ लेनदेन करना ते ओ वाला हेतौ आ बाकी वाला नहि हेतौ, बुझलिही कि नहि? जो एथुन तऽ। यौ सर, बहुते जरूरी छै, बुझलियै? कनि एंट्री करि दिअ ने, कोइ 500 रुपया भेज ने तऽ अकाउंट मे नहि देखा रहल छै, बुझलियै? कनि एंट्री करि दिअ ने यौ। तोरा कहलियौ ने एक बेर नहि हेतौ बैंक में एंट्री, जो एतऽ निकल। अहाँ एहन चूतिया मैनेजर रहतै तऽ कहियो एंट्री हेतै बैंक मे? अहाँके बैंक मे 1000 आदमी यऽ भरल, एहिमे आँच गाँव आँच गाँव तऽ अहाँ करल होइए, आ एकरा तऽ एंट्री करल नहि होइए यौ, चूतिया मैनेजर। देखो हमरा तो कहि कहैत रहू चुतिया हम लगैत रहू, रहू तऽ चुतिया लगै छै हम। निकल तू हमरा बैंक से, निकल जल्दी, निकल तू हमरा बैंक से। तोहर बैंक के भाई गैर में लेना रहतो अपन बैंक का, बुझलिही? गाड़ा पकड़ के बाहर करो तो यहाँ पागल लड़का ने तो हमको अरे चूतिया का चूतिया नहीं बोलूंगा तो कौन बोलूंगा साले? हिंदी में बात कर रहे रे मेरे पास। निकल निकल तू मेरे बैंक से, जल्दी निकल। तोहर बैंक के गैर में लेना रहतो अपना बैंक का, हम जाय छियो। यो रघुबा, की भेल यो अहाँके यो? की कहब, ई ताला बैंक ऑफ इंडिया वाला जे यऽ तार मैनेजरा बहुते खच्चर यऽ यौ। कहलहुँ कनि एंट्री करि देला तऽ नहि नहि करि देलक हमर पासबुक एंट्री। 2 घंटा तऽ लेकिन हमरा ठाढ़ करने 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 तऽ धैया काम करते धैया काम करते आ नहि नहि करलक हमरा। तब की कहते, यू पी I D वाला नहि होइ छै, एना नहि होइ छै, एना नहि होइ छै। टू कॉपी तू तार पर रोकली किया हमरा? 2 घंटा तऽ किया बैठे न रहि गेलही? मारली नहि गधा मैनेजर के। एंट्री करे मेरा बाबू के की जाइते? एंट्री कर देबाक छै ने यौ। यौ तहन तऽ जे नहि पुछियौ, ताला मैनेजरा मूड खराब कर देने यऽ हमर। हम जाइते नहा हारी के मूड फ्रेश करब। जाओ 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 जाओ, अहाँ अंगना जाओ। हमरा ई घंटी वाली कखन